ये कैसी घड़ी आई है, मिलन है जुदाई है, मिलन है जुदाई है, ये कैसी घड़ी आई है, मिलन है जुदाई है। कहाँ गए जी? की भेल होते छियै? अरे जल्दी से तैयारी करो, हमको बकरी सलोना जाना है। आय, हमारे जो ग्रुप के आदमी था सब तैयार होके चौक पे बैठा है, गाड़ी का इंतजार कर रहा है, हमको जाना है ना जी। की कहलिए? अरे सही बात बोल रहे हैं जी, सही बात बोल रहे हैं। ये ओते जल्दी चल जेबै अहाँ? अरे अहाँ के अइले क्या दिन भेल गो? आँय? अरे आप ही के सामने मैंने फोन आया था सामने। आय, साहेब ने क्या किया, क्या कहा था से वो मालूम है आपको? आय? हम तो बुझलिए। अरे फैक्ट्री में जितना कच्छा बनाए थे हम, सब बिका गया, सब मार्केट में सौ से चारू कता छिड़क गया। अब कच्छा सद गया है, तो हमको बोला है जल्दी सन चुनालाल जी अपने टीम के लेके आइए जल्दी सन, आ हमको जाना पड़ेगा। देखिए 28 नंबर लेके आप 35 नंबर तक, 28 29 30 31 32 33 34 35 नंबर तक, अब 35 नंबर तक के कच्छा हमको बनाना पड़ेगा। अब बनाने के लिए ऑर्डर कितना दिया है सो पता है? कते? अरे 2000 हमको बनाना पड़ेगा, 2000 सबको डिपार्टमेंट ने बांट दिया है, समझे? किए कते दिन अहाँ के अइले भेल गो? 2-4 दिन के छुट्टी और मांग लू ना और रह जो ना घर पे। ओह बहुत दिन रह गई। अरे काम करने वाले के लिए छुट्टी नहीं होती है, समझे? वो मौसम नहीं देखती है कैसा चाल किस दिन में है, कैसा चाल किस दिन में है, तो इसीलिए हमको बकरी सलोना जल्दी से जाना है। जल्दी लाइए बैग, हमारे तैयार कर दिया है ना बैग। कम से कम आए भर तो रुक जाओ, देखै छियै मौसम कते खराब है, बारिश से भ गेलै या। बारिश आता रहता है जाता रहता है, हम क्या करें? आए? बारिश के हम वजह से हम घर में बैठे रहेंगे तो फिर 2 रुपया कहाँ से कमाएंगे? कम से कम आपको कहाँ से परबस्ती करेंगे, आप ही बताइए। सुनो ना, कम से कम आइ के दिन रुक जाओ ना, देखै छियै कते मौसम ठंडा है, और वैसे भी अहाँ के चड्डी के पड़ल या हमर नहीं पड़ल या ना, आय हमर कनको फिकर नहीं है अहाँ के। अरे फिकर है, फिकर है, सब कुछ होता है तो पाई से। आय? अरे पवनो तिहार कोनो चीज होता है, होली कोनो तिहार जो आता है सब पैसा से। कर कुटमैता जाता है तो पैसा लेके जाते हैं, तो पैसा रहेगा तहन ना कहीं पे जाएंगे घूमने के लिए, कहीं पे ऐश मौज करेंगे तो पैसा रहेगा तब ना। आय? अगर पैसे नहीं हमारे पास रहेगा तो कहाँ से हम करेंगे ऐश मौज? आय? कहाँ से करेंगे? भूखे सबको मुंह ताकेंगे टुकुर टुकुर। आप ही समझिए, समझिए आप। आप हमको कहते हैं जिंदगी भर गाँव में बैठिए, जिंदगी भर गाँव में बैठिए। हम नहीं कहै छी जिंदगी हम भर बैठू। कहाँ से हम कमाएंगे फिर? हम नहीं कहै छी कि जिंदगी भर बैठू, बस कम से कम आज के दिन तो रुक जैती। अब नहीं रुकेंगे। अरे पूरा टीम जा रहा है हमारा, जितना गोरा रहते हैं हमारे ग्रुप में सब जा रहा है, और हम रुक जाएंगे तो हमारे मालिक फिर बिगड़ जाएगा ना हम पे। ठीक हाँ? है। फिर कंपनी में से हमको ठेल के ठोट पकड़ के बाहर फेंक देगा। तो चाहते हैं आप से तुम्हारे सह के ठोट पकड़ के बाहर फेंक दे ऑफिस नहीं। में से? अगर जाए के अहाँ के तो जाओ, नहीं रोकब हम। अगर अहाँ ठानि लेने छी कि आइए जाए के है तो जाओ, नहीं रोकब हम। बैग लाइए, बैग लाइए। कैसा आदमी सब हो जाता है, हैं? स्या जाता है उसको कमाने के लिए और तब बोलता है स्या के रह जाओ, रह जाओ, एक दिन रहो, 2 दिन रहो। अरे घर में स्या तुम्हारा बैठा रहेगा तो कहाँ से होगा पूर्ति? हैं? लाइए। फिर मुंह काहे उदास किए हैं आप? नहीं, हम खुश रहिए जैसे कि यहाँ के साथ हम घूमऽ जा रहल छी। देखू अहाँ मुंह नहीं उदास करू, ओरिया के अहाँ रहब, बुझ गेलियै? ओरिया के रहब, कोनो चीज के दिक्कत है तो हमरा कहब से एहि चीज के नहीं, एहि चीज के दिक्कत है जी, से पैसा भेजिए तो हम पैसा भेज देंगे। सब कुछ पैसे नहीं है, नहीं सब कुछ पैसे है, समझल करू बात। अरे जाई छी हम बकरी सालोना, ओरिया के अहाँ रहबये। अरे जाई छी हम बकरी सालोना, निके से अहाँ रहबये। कोनो दिक्कत, कोनो दिक्कत हैत अहाँके फोनबे पे हमारा कहबये। कोनो दिक्कत हैत अहाँके फोनबे पे हमारा कहबये। अरे जाय छी तो समझा के जइह, देबरा चोली चोर के। अहाँ चिंता नहि करू, जाइ छी। ओकरा होटल में हम धरा दै छियै। अच्छा। ओतै रहतै। अच्छा है, जाइ छी तऽ समझा के जइह देबरा चोली चोर के, कनि जाए से पहले खा ल ओठ लाली से रोटी बोर के, तनी जाए से पहले खा ल ओठ लाली से रोटी बोर के। फेर देखू, फेर देखू, फेर देखू, ई भोजपुरी गाना से हमरा काटैत रहैया। भोजपुरी गाना कतौ सुनै छी तऽ हमरा कटाउंस लागैत रहैया। ई भोजपुरी गाना कतऽ से अहाँ लऽ आबै छी उठा के? ओ हमरा नीक लगे ते दुआरे गाबि देलियो। दौड़ जाओ। गाना है ना भोजपुरी, आब नहीं गेबे। अरे ओठलाली से रोटी जे कहलियै अहाँ, हाँ, ओहिसँ किया खइयै? अरे हमरा खाइए के हेतै तऽ दालि रोटी गुड़ि के खा लेबै, आँय, अगर खाइए के हेतै तऽ तरकारी रोटी खा लेबै। अयो ठलाली से रोटी हम किया खेबै? आँय, किया खेबै? बहुत खराब बात भेलै, बहुत खराब बात। अरे बनाउ चाय, एक कप चाय रहतै आ सोहारी एगो डुबा के आ खा लेबै बोरि के। अच्छा ठीक है, हमने कहली कि होटल से रोटी बोर के खाओ, वो तो गाना ही तो गाबि देलियै हम। अच्छा ठीक है, सुनू ना, हाँ, हाँ। हमने पराठे और भुजिया बना के धऽ देने छी, टिफिन में पैक कर देने छी, रास्ता में खा लेब। ठीक छै, ठीक छै, जाइ छी आब। ये की कहू कोना ना रहबै हम आबी ना, हमरा नहि होते रहल आबी ना, केना अहाँ हम नहि अकेले कानू। रहबै? नहि कानू, नहि कानू, नहि तऽ हमर हिम्मत टूटि जायत, टूटि जायत। खड़ा हो, खड़ा भऽ जाउ ना। कते निर्दय भऽ गेलै अहाँ, हमरा छोड़ि कऽ जा रहल छी। आउ बाहरे आउ, एगो बात और बतिया लै छी अहाँ से, बस आखिरी बात है। कर अहाँ बिना दुनिया वीरान लगते बहुए, अहाँ बिना दुनिया वीरान लगते बहुए, संडे के खेल करब मुर्गा मछली रहुए, संडे के खेल करब मुर्गा मछली रहुए, अहाँ बिना दुनी या बिरान लगते बहुए, अहाँ बिना दुनी या बिरान लगते बहुए। अहाँ बिना तऽ कुछो नहि नीक लगैत रहै, कुछो की नहि। कहै छी, अहूँ बिना तऽ हमरा दुनिया सबटा बिराने लगत, लेकिन तैयो मन ममरि के रहबै। नहि रहै छी अहाँ। अहाँ चिंता नहि अकेले करू। रहै छी हम तऽ घर चिंता नहि हमरा करू। काटऽ दौड़ैत रहै। अरे बगले में है कन चकला पुरवाली, चकला बलाटपुर वाली है कन बगले में, आ कोनो चीज के दिक्कत है तऽ हिनके कहबै। नहि रहै छी अहाँ तऽ हम बिछान पर करवट बदल बदल कऽ हम राति बितबै छी, नींद नहि आबैत रहै। की कहै छी, हमहूँ चड्डी फैक्ट्री में चड्डी सबके इकट्ठा कऽ के आ कोनो कपड़ा में बान्हि के तकिया बना के आ लग में राखैत रहै छी अहाँ दुआरे। केना कम सुतबै ऐसे आब अहाँ चलि चिंता जाइ नहि छी करू। हमरा छोड़ि कऽ। नहि कानू, नहि कानू। चकला बलाटपुर वाली, ये भौजी, चकला बलाटपुर वाली। की भेलै? काल्हि हल्ला करै छियै? जा। सुनू, सुनू। बैग आर लऽ कऽ तैयार आर भऽ कऽ कतौ जाइ छियै की? देखती न दीदी। कतऽ जेबै, जाइ छियै बकरी सलोना, जे फैक्ट्री में रहै छलियै उएह फैक्ट्री के मालिक फोन केलकै। हाँ। एकाएक फोन केलकै, आब जाइए पड़तै हमरो। यो तऽ देखने छलहुँ 10 दिन पहिले आयले छलियै, एते जल्दी फोन कऽ देलक? अरे की करबै, कामे हमर ओहन मिलल है काम। से तऽ ठीके। चड्डी फैक्ट्री में रहै छियै, अब चड्डी घटि गेलै फैक्ट्री में तऽ हमरा तऽ जाय पड़तै बनबैये लए ना। हँ बौआ, ई बात तऽ ठीके कहै छियै। कहलू की भौजी? हँ, कहू ने। हमर कनिया अकेले रहतै अंगना में। हाँ। तऽ अहाँ कनि देखभाल करैत रहबै। ओकर अहाँ टेंशन नहि लिअ, बगल में छै तऽ देखभाल नहि करबै? नहि हाँ। पुछबै? कोनो चीज के घाटी कुघाटी रहतै तऽ अहाँ पूर्ति कऽ देबै। हँ बौआ, हे से किया एना करै छी? कह सब कुछ कऽ देबै हम, अहाँ टेंशन ओ नहि। सबके टेंशन नहि लियौ। हाँ, हे कहि देलियै हन चकला बलाटपुर वाली भौजी के। हाँ कनिया, देखियौ, हे टेंशन सबटा केला बात की कहि होतै? देलियै। जेतै नहि तऽ दूगो रुपैआ कतऽ से आयत? घर में केना चलत रोजी रोटी? जाय दियौ, बुझलहुँ? नहि कानू, फेर एथिन छुट्टी नहि होतै। कानू, नहि कानू। नहि कानू, नहि कानू। अहाँ कानबै तऽ हमरा हौसला टूटि जायत ने, फेर नहि जाहे। केना कऽ रहबै हम यौ? भैया। हाँ। कनि समझा बुझा दिह। हाँ, हम बुझल? समझा, हाँ, हम समझा। चिंता फिकिर नहि करतै खाली। बुझला हाँ। नहि करते बौआ। ओरिया के रह जाइ सब गोरा हिल मिल के रही हमरा जाइ के है, बाप रे बाप। ए, नीक से रहब ट्रेन में, कनि ओरिया के जायब, चोर चुरा से बचि कऽ, बुझलहुँ? हाँ भाजी, कोनो एके बेर जाइ छियै हम तऽ। हाँ, कते जाउ बेर बौआ, हे, गेलियै फोन गेलियै। करैत रहब। ये भुजिया पराठी खा लेब ट्रेन में। खा ठीक है। बौआ, खा के पानि पी लेब, विश्राम में पानि पीना है। ठीक है, एगो बिसलरी बोतल लऽ लेबै पानि के। ठीक से जइहा। हम बढ़िया से रहिया भैया सब। की करबै, की करबै, जाइके तऽ हमरो मन नहि छै। हम कऽ देलकै से लेटो भऽ जायत हमरा। ये कनिया, ये ये कनिया के माय गे, ये चुप की हो जा, भेल? कोन एते नहीं जाओ ना हमरा छोड़ के, नहीं जाओ ना, नहीं जाओ ना छोड़ के। उठू ना कनिया, देखी यो अहाँ कैला कहलहुँ? चूना लाल बौआ, चुप ना, दुनू केना कोने है, बाप रे। उठू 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 कनिया, उठू, नहि कानू, उठू। जाओ। केकर जा बेटा ले जा बाहर कमाय ला परदेश, बताओ तऽ एना करबै तऽ चलतै? चलू घर, हम बोल भरोस देब अहाँके। हम चुप ले जाइ छै ना। जाओ, ओरिया दे रहा। जाउ ना, नहि कानू ना। ओरिया दे रहा। बाप रे, जाओ बौआ, चुपचाप जाओ। नहीं कानू बौआ। कल्ला खिचला से कुछ नहीं होते। जाओ। अरे जब ठान लेलिए तऽ जाइए पड़तै या बकरी सलोना। चुप न कनी, नहि कानू, मोन खराब भऽ जेतै, बुझै नहि छियै? दीदी। चलू ने घर। केना के रहबै हम अकेले? केना के रहबै कनिया? रहै तऽ पड़त ने, परदेश नहि जेतै तऽ केना दौड़ दुनिया चलत अहाँके, से नहि बुझै छियै? सबके सएह बेटा जाइ ने कमाइ लए, दूगो रुपैआ कमा के आनत तब ने नीक नीक साड़ी पहिरै छी, कान वाला ओते नीक नीक पहिरै छी। चलू घरे, नहि टेंशन लिअ, हम छेबे छी बगल में पड़ोसी। कोनो दिक्कत हो तऽ हमरा आरके हल्ला करब ने, साँझ भिनसर जखन जरूरत पड़त तखन हमरा आरके हल्ला करब। आबू अंगना चलू। नहि कानू कनिया, मोन खराब हो जायत। चलि गेलै बौआ के की देखै छियै, चलि गेलखिन ओ। आउ आउ अंगना आउ। नहि कानू हे, देखियौ अकेले हम केना रहबै? हाथे पर कंगना घर में हम अकेले केना के रहबै दीदी? जाओ केना ना, के चल रहबै? जाओ जाओ दूरा दरवाजा, कनिया नाम कते देर खड़ा रहबै? हम बैस के बोल भरोस दै छै, जाओ। ठीक, हम जाइ छी। ठीक है, जाओ। हे कनिया, देखियौ, पहिले झूठे के कहने छी, आइ गेलखिन हन तऽ फेर एबे करथिन ना। अहाँ कानबै तऽ केना बौआ के मोन दिल टूटि जेतै, से नहि बुझै हमरा छियै? एहि बात के टेंशन होइत रहे, बाहर भीतर जाए केना रहते नहीं रहते बाहर में परदेश में। कतऽ हर जगह लड़की होई कि नहीं? से लड़की तऽ मौगी हर होइ है जगह होय है। कनिया, ये से तऽ होइ है। हाँ, कोई कतौ कर देते, फंसा की उसा कहू लेते हम तऽ फेर अहाँके, की कहू? केना के हमरो रहबै? गाँव में एगो भाई छलै, एनाहिते घरवाली से- बड मान छलै घरवाली के, लेकिन उ गेलै जे परदेश दोसर सौतीन के चक्कर में घरवाली के भूल गेलै। देखलखिन? से बात हमरो ठीके सएह कहै छी बात अहाँ। के डर रहे। हाँ। लेकिन हे चुनालाल बौआ ओहने है, चुनालाल बौआ बड़ नीक है, अहाँ टेंशन नहि करू। हमरा अपन स्या पे विश्वास या, लेकिन दोसर पे केना विश्वास करू? हाँ, चोरी ई बात मांगे तऽ तो ठीक होबे करे, ओहने नहीं। से बात तऽ ठीके कहै हमरा छियै। अपन स्या पे पूरा विश्वास है कि कहियो कुछो नहीं करते। अच्छा, नहि दोसर कानू पे हे। केना करू? पहुँचतै ने तऽ फोन करत तऽ हाल समाचार सब पूछि लेबै, बुझलहुँ? आ खाना उना खेलकै कि नहि खेलकै, से सब कनि पूछि लेबै पहुँच जेतै तऽ। ठीक ठीक। चल जाओ घर में, चल जाओ, हमहूँ जाइ छी, हम फेरो काम से हमहूँ घर में करै छलहुँ। जाओ, कोनो दिक्कत हो तऽ हल्ला करब, ठीक छै? ठीक छै दीदी। ठीक है, जाओ कनिया, जाओ, जाइ छी हम। 6 महीने बाद चूनालाल के साथ घट गया घटना। बड़ी दुख की बात है कि आज चुनालाल भैया हम लोगों के बीच नहीं रहे, लेकिन ये मत समझिएगा कि वो मर गए। वो आज भी जिंदे है, लेकिन वो बकरी के रूप में है। क्या बताएं इसके बारे में। बकरी सलोने गए थे काम करने के लिए, एक डाइन को उसने लाइन मारा, ठीक है, और डनिया ने ऐसा चित उसको मारा, छटपटावे छकेला हो, रुका ना। डनिया ने उसको ऐसा जादू मारा कि चुनालाल भैया को बकरी बना दिया। फैक्ट्री का मालिक ने बोला कि जाओ तुम उसको घरवाली को लौटा के आओ, इसीलिए हम इसको देने आए हैं इसके गांव। ए बउआ, सुनो तो थोड़ा। हाँ भैया। ये चुनापुर है का? हाँ, चुनेपुर है। चुनापुर है? हाँ। बोले, चुनालाल को जानते हो? हाँ, जानते हैं। तो कन्या को चिनते हो? हाँ, चिनते हैं। तो चलो ना, उसका घर दिखा देना हमें। ठीक है। बकरी ये कहाँ ले जा रहे हो? है, इसको बकरी मत बोलो, ये चुनालाल भैया है। हाँ, झूठे बज रहे हैं। अरे झूठ नहीं बोल रहे, का बताए बउआ इसके बारे में। एक डेनिया को गया था लाइन मारने के लिए। हाँ। ऐसा जादू उसको मारा कि बकरी बना दिया। अरे तोरी के, आदमी के बकरी बना देलकै। ओ चुनाल काका दाढ़ियो आर भऽ गेल हु। ओ ओ चुनाल काका, अभी नहीं कुछ बोलेगा बउआ, तुमको थोड़े पहचान रहा है, बकरी के रूप में है ना अभी। ठीक है चलिए। क्या बताए तुमको बउआ, वो ऐसा जगह है कि इंसान को बकरी बना देता है और बकरी को इंसान बना देता है। अच्छा। हमको भी कितना बार बना दिया, लेकिन क्या करते, हमारा मालिक हमको पहचान लेता था, इसीलिए झाड़ फूक कर हमको इंसान बना देता था वो। ओ हाँ। हे भगवान, एक हफ्ता भऽ गेलै और अखन तक हमर घरवाला फोन नहि केने यऽ। एहन कोनो दिन नहि होइ छलै कि हमरा से बिना बात केले ओ रहै छलै, लेकिन की भऽ गेलै से एक हफ्ता से हमरा फोन नहि केने यऽ। हमरा तऽ टेंशन होइए, टेंशन के मारे हमर देह से गलल जाइए। की होतै नहि होतै, कैला हमरा बिसरि गेलै, कैला नहि हमरा से बात करै है। हे भगवान, की करू हम? कनिया, कनिया यै, चाउर फटकै छियै? हाँ। आये कनिया, की कहै छथिन? की भेल, मुँह कैले लटकल ये? किया ने मुँह कान लटकल रहत हमर? की भेलै? हिनकर देवर एक हफ्ता से हमरा से बात नहि करै छै। एक हफ्ता भऽ गेलै फोन केला, आ नहि फोन केने छै ओ एक हफ्ता से। तऽ एतनी गो बात लए लोक एते चिंता करै छै? इतने गो बात केना दीदी, केना इतने गो बात? सब दिन एक बेर भोर का, एक बेर दोपहर का, एक बेर रात के फोन करै छलै। ए कनिया देखियो, परदेश लोक जाइ है ना तऽ काम काज में दुनिया के बिजी भऽ जाइ छै, दुनिया के काम काज रहै छै। कोनो मौगी नहि है जे एतनी काम कर लेतै 2 मिनट बैस के आराम कर लेतै। नहि, मर्दावा सबके बड़ नहि, काज रहै दीदी, छै। नहीं ये दीदी, नहीं, हम ई बात नहीं मानब। कनिया, कियाकि हमर घर वाला हमरा बिना नहीं रह सकै छलै। से तऽ जब तक हमरा से बात नहीं करै छलै, वीडियो कॉल पर नहीं बतियाइ छलै, तब तक ओकरा चैन नहीं मिलै छलै। से बात तऽ लेकिन एक सुनू हफ्ता ना। भऽ गेलै, हमरा तऽ टेंशन से देह गलल जाइए ये दीदी। टेंशन वाला बात तऽ छै कनिया, कै लऽ कऽ कि हमरो आर के नहीं फोन करे। हमरो 12 दिन पहिले बात भेल छलै, कहलखिन छलै जे हमरो कनिया ठीक है। हम कहलियै हाँ, बड़ बढ़िया, बड़ चिकन अंगना में रहैया। ओहिके बाद नहीं बात भेलन, तऽ उहे लए हम अहाँ अंगना एलहुँ पूछे। अरे चला, ये घर है, चला। देखे रे, चीने है यो। चाची तो ये घर है। के अइलै? मंगरुआ बौआ, आई केकर बकरी लऽ कऽ चलि एलियै अहाँ आबिते आबिते? ई बकरी नहीं है भौजी। तऽ कथी तऽ बकरी नहि तऽ देखी तऽ बकरी, देखी देखी। ना, ना, ककर बकरी लऽ कऽ चलि एलियै? दैयौ। ई अपन छाके हमर से हाँ? हाँ। हे हे, राखू अहाँ। हे, अहाँ के से हाँ। ए, ई हमरा पास में क्या फेंकली? लुक, राखू। अहाँ के घर वाला तऽ अहाँ के नहि देब तऽ केकरा देब? गे my, गे my, देखियौ दीदी। के बकरी कहीं घर वाला भेलै? हाँ। की कथी छी? अहाँ दुनू के चिन्हबो करे है। ये ये, अहाँ मार खाय वाला बात करै छै बौआ, मार खाय वाला बात करै छै। बकरी कहू हमर स्या होतै? हाँ, ये देखिए, नीचा धरबै आ बोलतै। चुनाला भैया, हो चुनाला भैया, ई के है? देखियो कहै है कि हमर कन्या है। देखियो देखियो कते कह से कहै ये ई के है? हो ई के है? सामने आओ तो। लिए भौजी, अहाँ से ई पूछ रहल है। हाँ। ठीक छी ना? हाँ यो चुनालाल बौआ, हम तऽ ठीक छी, अहाँ ठीक छी? आइ की बोला दशा ना हो। भऽ गेलै गे my गे। ये ये बौआ, एगो बकरी हमर से केना भऽ सकै है? आँय? ये भौजी, उहे कहानी तऽ अहाँके समझा रहल छी। कोन बौआ कहानी? कोन कहानी अइ? सुनाब सुनाब, रुकू। के एकरा भूख लागि गेल होतै, कुछ नहीं खेलकै ट्रेन में, जो तक कुछ लऽ के अइहे। अच्छा, आबै जो छै। मैं ई कथी खेतै ये यौ? भौजी, खेतै ना, घास भूसा खा लेतै। ये कोन बात अहाँ ये करै छी? हमरा तऽ कुछो नहीं भौजी, समझ में आबै। बकरी सोलो ना एहन जगह है कि इंसान के जानवर आ जानवर के इंसान बना दे है। गे दाय, गे दाय, सेहे करलकै चुनालाल भैया के साथ। केना के यै? की कहू, के केलकै? चुनालाल भैया यौ बाबा के यौ, केना जाइ छी यौ? इधर आबा हो। हे नहीं यौ नहि चापियो। यौ, नहि। चुनालाल भैया के चाल ठीक नहीं छलै। वहाँ पे छौरी मौगी के हरदम पीछा देखियौ। पीछा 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 करै छलै, आ एगो नहीं जान कहाँ से एकरा डेनिया पकड़ा गेलै। डेनिया? हाँ, भैया मरलकै लाइन, भैया के लाइन तऽ फ्यूज भऽ गेलै, आ डेनिया मरलकै जादू, तऽ ओकर जादू के असर भऽ गेलै, आ ई बनि गेलै बकरी। गे दाय, गे दाय, हो राजा, हो राजा, कनिया ये तब हमर से हमरा चिन्ह लेलकै गे ये दीदी। ताहि दुआरे देखते चुनालाल बाबू अहाँके मैं मैं करे लागल देखते छी। हौ राजा, हौ राजा, हम चिन्ह गेलियै तोरा। हम केना के सुतबै, केना के बैठबै, हा कोना के राजा के हम खाना खिएबै ये दीदी? आहा, हौ राजा, हौ राजा, के ला चुनाल काका ला लखा हे, ये बुआ ये छोड़ो हटो। हमर से आई पता थोड़ी ना ख्यात, हमर से दाल भात तर तरकारी ख्यात, ई पता नहीं खेते। ये भौजी ई इंसान नहीं है, अभी बकरी के रूप में है तो घासे खेत। हाँ, ये कनिया ठीक है कोई आब तो चुनालाल बउआ के भाग में जिलेबी के पत्ते लिखल छै उहा काट खेथिन। देखियो केना खाए, देखियो ई ट्रेन में जे एली एकरा ल के हाँ, यो बउआ। परेशान क देलक पूरे ट्रेन में आके। की केलखिन? दू बार घुघनी ले ली, हाँ ओहिमे नेरी क देलकै ई, हम नेरी के साइड क के मूंगफली के तरह खा गेलिए। गमैया आइयो उ नेरियो तऽ मूंगफलिये जकाँ लगे कहीं उहो तऽ नहि खा गेलियै अहाँ? की कहै छी भौजी, एगो दूगो चलि गेलै माय के गलती से। माय केहन छी यौ जा, लेकिन केहन छी उ छोड़ू, देखियौ की हाल भऽ गेलै चुनालाल बउआ के। हम तऽ अहाँके उहे दिन कहै वाला छलहुँ कि चुनालाल बउआ के बकरी सलोना नहि भेजियौ। किया दीदी? ओतऽ गेलाके बाद ओतऽ के लोक जादू टोना कऽ दै छै, पता चलल ना अभी जब चुनालाल बउआ बनि गेलै बकरी छलै तऽ इंसान बना देलकै बकरी, आब की करबै अहाँ? वएह दिन किया नहि कहलखिन हमरा? कनिया ओहि दिन कहती तऽ कहती दीदी जरै है देख कऽ हमर घर वाला के परदेश जाय कमाइ लए, ताहि दुआरे नहि कहलहुँ हम। की बताउ ये भौजी, ये भौजी कथी हमरो बौआ? साथ हाँ। एक बार एहने घटना भेल छल। की भेल छल? एगो डेनिया हमरा ऊपर जादू मारलक हाँ। आ भूली भैंस बना देलक छल। माय के दाय। आ एतबे नहि, हम जे गेली ओ खेत में चरे खातिर, हाँ। एगो पारा देखलक, पारा जे देखलक भौजी हाँ। भागैत भागैत एगो बाबा के पास पहुँचली, समझलियै? उ बाबा जे हमरा देखलकै तऽ हमरा ऊपर माया आ गेलै, उ बाबा खट सिना जादू मरलकै आ उ भैंसी से हम इंसान बनि गेलियै। से बात? बाप रे बाप, हम तऽ सोचैत रहि गेलियै 3 दिन तक कि हमरा साथ की होत नहि होत। ये बौआ अहाँ के ओ बाबा भैंसी से इंसान बना देलक? हाँ ये भौजी। के माय के माय। दीदी। हाँ कनिया। हिनका जानकारी में कोनो बाबा नहीं छनि? कनिया हमरा जानकारी में तऽ छथिन एगो बाबा, लेकिन बड़ी दूर रहै छथिन। नहीं कोई बात नहीं दीदी, जब एकरा भैंसी से इंसान बना सके हाँ तो हमरो से के ना बकरी से इंसान बना देते, हम राजा साथे रहबे दीदी। कनिया। जाथिन ना बाबा के बुला के लेथिन ना। ठीक छै कनिया, चुनालाल बउआ हमरा ले बहुते किछु केलकै, हमरा हाँ। घर ले बहुते किछु केलकै, जाथिन। हमहूँ करबै चुनालाल बउआ। जल्दी एबै। हाँ, बउआ हम जल्दी एबै, जाइ छी। भौजी जाओ ना कनी देखना, जल्दी लगे यार, जाओ ना कनी। जाओ। जल्दी लगे यार। अब चाची हम घर जाइ छी। हाँ, ठीक छै, ई लाओ ना हमर राजा के खाना है। हमर सिया बहुते थाकि गेल होते, बकरी सलोना से एलै हन ना, लऽ जाइ छी एकरा बेड पर आराम करा देबै। बाबू बाबू हो राजा, हो राजा, कोन दिनवा देख के मिलै है हमरा हो। खाना खेला हो, आराम नहीं करबा कल हमर राजा हो। सुत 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 सुत, हम दुनू प्राणी सुतै छी, दुनू प्राणी है, हम नहीं छोड़ के जाब कतौ। सुत सुत सुत। हो राजा, हो राजा, कते नीक रहै छल हमरा साथे, हाँ बकरी बनि घर एला हो, हो राजा। सुत सुतै छी हम। केना के हमर शौक मनोरथ पूरा होत से नहीं जान। कहिया तक तू एहने रहबा, टुकुर टुकुर खाली तकैत रहो। बहू के घर वाली देखे में बड़ मिरचाई जकाँ लगे ना, गिला गिला हाथ ले किया लगे छै। गे my गे my, हमर राजा तऽ मरि देलकै। बाप रे बाप, राजा की केला ई तू आब? हे भगवान, हम तऽ भूले गेलियै कि अब बिछाने पर हगते, बिछाने पर मुतते और गैर तर हमरा धुआ पड़ते। बाबा जल्दी चलू, जल्दी आओ, देखियो देखियो, जल्दी आबू। कनिया निकालो निकालो। देखियो बाबा इनका गोर लगे छै। हाँ खुश रहो, आनंद रहो, सुहागवती रहो। देखथिन रे छौड़ा रे, ठीक छै ना? ए तोरी के रे, चुपना चुपना, हम तोरा इंसान बनाबै छौ। रुक रुक रुक, तू बाउला कानै छ, तोरा हम अभी इंसान बनाबै छियो। हाँ हाँ बुझ गेलियो, बहुत जल्दी बनेबो, बहुत जल्दी बनेबो। तू लाइन किया मारली, छिछोरा पंती किया केली से बात बात। ओ उ सुंदर छलै रौ कुकरा रौ, केहन गरम केला। अरे कोई भी नारी के देखे छै तऽ पीछे भागे छै रौ। ठीक केलको, हाँ हाँ ठीक केलको, रौ भाई, हाँ केहन ठीक रौ? केलको, तोरा साथ एनाहिते हेबाक चाही। हाँ रो तोरा घर वाली कॉलेज छलै कि दूगो चीज संभाल के रखब आ मुंह और छोड़ आर हम नहीं बोलबो आ ते ने संभाल के रखला रो किया रो हाँ किया बाजना रो बाजना अब बुझ गेलिए बुझ गेलिए अब गलती नहीं ना करबही अच्छा नहीं करिया नहीं करिया इंसान बना दियो बना कौन दियो। रे बना अच्छा अच्छा बना दै छियौ बौलंग रवि रो अच्छा अच्छा ठीक है बहू के मन के सुधार पड़ता अच्छा कनिया कनिया यहाँ रख बीच में रखू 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 हम अपन खाना राजा दियो के ना हम भौजी गोदिए में लगा बैठबै हम अपन राजा भौजी के खियलिए छल कुछो आहा एक कनी जल लऽ के आओ जल ले आओ चुनालाल शुद्ध भैया। जल लऽ के आओ जल जल ए, ए, बाबा बाबा हम की कहिए हिनका हाँ बाजू बाजू एकरा की बना दिए तोता बना दिए नहीं नहीं बाबा तोता जे बना देबै तो तोती साथे जाके उड़ जेतै लिया बाबा तो लिया इनका। एकरा हम कबूतर बना दिए बाजू कबूतर बना दिए बाबा नहीं तो कबूतर जे बना देबै तो कबूतरी साथे फरार भ जेतै हँ, ठीके कहै छथिन कनिया ओ तो एकरा इंसान बना दै छियै हाँ अच्छा, हमर ठीक से है, अच्छा ठीक है, हमर ठीक से बना है दिया बस ठीक है एकरा यहाँ पर रखो नीचा में नीचा में रखो चुनालाल हम अपन भैया राजा हाँ, के राखू। कोरे में राखब नहीं नहीं रखो ना अभी अरे ये ये आय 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 शांत रह शांत रह बाबा। नहीं, नहीं, नहीं। जेहने छलै ले, हमर से खो, तेहने हमरा आ, बना खो। देब। आज नहीं तो इंसान छला चुनालाल चुनालाल बन जो ले खो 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 मुंह खोल मुंह खोल हाँ खो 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 हाँ राजा। नहीं खो ना मुंह नहीं फेंकना नहीं लाल बौआ कैला छिड़ियाइ छियै एते हाँ हमर राजा खा ला। हमर राजा खा ला। हमर सोना खा लू त खा लू त है देखियौ कनिया के तऽ प्यार से खा खुआबै लू खा लू हमर करेजा छोड़ दियौ। अच्छा ए छोड़ दियो यो छोड़ बाबा, दियो जल्दी बनाइयो। छोड़ दियो छोड़ दियो कनी एक मुट्ठी चावल लाओ लिअ न बाबा चावल लाओ चुप आ, बन जेबा हे इंसान बन जेबा। बकरी सोलाना के देवी देवता हे डनिया मार छोड़ छोड़ ओकरा छोड़ चूना लाल के छोड़ ओकरा आत्मा के छोड़ दियो, छोड़ दियो। इंसान बदल बदल नहीं तो मारबो तेने यहाँ से बाल कि तोरा हम बना देबो सुगरी सुगर के साथ में उड़ देबा तू भी छोड़ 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 हाँ छोड़ ले ना ठीक छौ इले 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 ए देखियो आत्मा चल गेला राजा पानी दियो भौजी पानी पानी दीदी पानी आया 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 चल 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 राजा पानी पियो पानी पियो पानी पियो चल हमर तो नाम बाप हे भगवान दीदी हमर घर वाला चल गेलै हमर घर वाला कतऽ चल गेल चले आ सास लियौ न ठीक से यौ बाप रे बाप अरे छोड़ छोड़ दियो अहाँ सब बौआ हमरा एक सवाल पूछे दिया बाबा बौआ के छियै माय के आवाज नहि निकले बाबा आहा बाबा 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 गोर लगे हाँ आनंद रह, आनंद रह, हाँ। अरे कृपा से हम इंसान बनलू हन बकरी से इंसान बन गेलू हन तऽ एहन छिछोरा काम किया केला आय बताबा बाबा हमरा से गलती भऽ गेलै बहुत बड़का गलती भऽ गेलै जे अपन मेहरी के छोड़ के अपन कनिया के छोड़ के घर पर आ पराया छोरी मौगी के ऊपर तकलू हम ताहि के परिणाम तो हमरा मिल गेलै बाबा देखलिए यहाँ मिल गेलै लेकिन लेकिन बाबा हाँ आज से हम कान पकड़ के दू बार चमेटा मारे छी आज तारीख के बाद हम बकरी सलोना नहीं जाओ तो नहीं जाओ बाबू ने मरा कि हम बकरी सलोना कमाई ला जाओ नहीं नहीं सुना बउआ बकरी सलोना जा मगर अपना काम पे ध्यान रखा और ना कि वहाँ पे छौरी मौगी पर नहीं ध्यान रखा नहीं बाबा ना तो अभी तोरा हम बाबा इंसान सही बन कहै लिया छथिन सही कहै छथिन बाबा फेर तक छोरी मौगी पर दोसर पा नहीं नहीं देखबै ना नहीं देखबै तऽ बौआ हमरा सिवा केकरो नहि देखबै ना अहाँ शपथ केकरो हम नहि अहाँ के देखबै? सिवा ठीक है ककरो नहीं बाबा। देखबै हम ऊपर ठीक है ककरो ऊपर नहीं देखबै चलै छी कनिया आब तऽ सब चीज ठीक भऽ गेलै ने बाबा के कहि दै छै जाइ ले चुनालाल भैया बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके अहाँ तो बौआ तोरो धन्यवाद हे दै हे छियौ एहिमे धन्यवाद के की कि तू जरूरत हमरा है बकरी चलोना से आयल के घर पर आ तब हमरा ठीक कर देला हम बउआ इला दूगो कौड़ी ह ई छौरी से बचा के रखता तोरा ई कौड़ी के तू नाथ के गला में रखिया है ना ई कौड़ी तोरा छौरी से बचा के रखता, हाँ, तोरा बाबा, नियत में नहीं खोट आवे देता। ई रखा। हम गाय के पहना देबै, गाय हाँ के पहना आ देबै। ई बिचला घर में अहाँ गाड़ देबै, ठीक छै साह के बाबा। नाम लऽ के ठीक छै बाबा। जाइ छी। गोर लागै आनंद छी। रहू, आनंद रहू, आनंद रहू। गोर लगै छी बाबा। जाओ। जाओ, अहाँ खुश रहू। चलो बौआ, चल। सत्य सीताराम, सत्य जा जा भौजी, जाओ अहाँ सब जाओ। भैया अब की भेलो? 20 गो रुपया दऽ दे हमर। 20 गो रुपया? हाँ। से कथी के? हो फेर से हम कहानी नहीं है दोहरायब। कहलिया की, हाँ। तू जब बकरी बनल छला, हाँ, हम घुगनी ले ली छल 20 रुपया के। कतऽ? ट्रेन में। हाँ हाँ, ट्रेन कहै में। छलखिन। हाँ। भाई। ओहि में तू नेरी कऽ देलहा। जो अखन, अखन जो, बाद में हिसाब लिहा, जो। तू हट। भला। हट। बुझियो तो दर्शक बंधु, अहाँ सब बुझियो तो हम ओहि जन्म से बच के एलू हन आय, आ तब एकरा 20 रुपया ले पड़ल है कन आय। अब अहें सोचियो, हम तो छलिए बकरी बनल, अब उ ट्रेन में हमरा की घुघनी खियलकै कि की खियलकै, आ से पैसा अखन मांगि रहल छलै। अरे हम इंसान बनलू बकरी से तै ले खुशिये ने, ओकरा 20 रुपया ले परवाह छलै। ई सब होइके चाही कि नहि होइके चाही?